नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू में मुख्य समाचार। नेपाल में कोरोना से और 8 गोटे की मृत्यु, मृतकक संख्या 157 पहुंचल। प्रदेश 2 में सोम दिन और 185 गोटे कोरोना संक्रमित बढ़ल, 12 में 94 गोटे नया संक्रमित। वीरगंज महानगरपालिका के मेयर विजय सरावगी कोरोना संक्रमण ऊपर विजय प्राप्त कर सफल। स्वास्थ्यकर्मी ऊपर दुर्व्यवहार नहीं कर राष्ट्रीय मानव अधिकार आयोग द्वारा सब संग अपील। आ विश्व भरि पसरल कोरोना वायरस के कारण मृतकक संख्या 8,13,000 पहुंचल। आब समाचार विस्तार में। नेपाल में कोरोना वायरस से और 8 गोटे के मृत्यु भेल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के नियमित पत्रकार सम्मेलन में आइ प्रवक्ता डॉक्टर जागेश्वर गौतम पिछला 24 घंटा में कोरोना के कारण 8 गोटे के मृत्यु भेल जानकारी देलनि अछि। रूपन्देही में 4, परसा में 1, काठमांडू में 1, मोरंग में 1 आ सुनसरी में 1 गोटे के मृत्यु भेल अछि। एहि संगे नेपाल में कोरोना से मृत्यु होयवला के संख्या 157 पहुंचल अछि। तहिना आइ 743 गोटे कोरोना वायरस के नया संक्रमित देखल गेल अछि। एहि संगे देशभरि कुल संक्रमित के संख्या 32,678 पहुंचल अछि। जना, 12 मा 94 जना, रौतहटमा 5 जना, सप्तरीमा 15 जना, सर्लाहीमा 8 जना र सिराहामा 10 जना हुनुहुन्छ। जम्मा 246 जना महिला र 497 पुरुष गरी 743 जना संक्रमित हुनुभएको छ। 53 वर्षीय र 54 वर्षीय 3 जना पुरुष गरी जम्मा 3 जना महिला र 5 जना पुरुष को निधन भएको छ र यसरी निधन हुनेको संख्या जम्मा 157 पुगेको छ। अखन धरि ठीक होयवला के संख्या 18,806 रहल अछि। पिछला 24 घंटा में 175 गोटे डिस्चार्ज भेल अछि। सक्रिय संक्रमित में से 138 गोटे आईसीयू आ 15 गोटे वेंटिलेटर में रहल अछि। तहिना अखन धरि 11,275 गोटे क्वारेंटाइन में रहल अछि। तहिना आइसोलेशन में 13,415 गोटे रहल अछि। देशभरि पिछला 24 घंटा में 10,234 गोटे के पीसीआर परीक्षण कयल गेल अछि। अखन धरि कुल 6,10,469 गोटे के पीसीआर परीक्षण कयल गेल अछि। प्रदेश 2 में आइ और 185 गोटे कोरोना संक्रमित बढ़ल अछि। सामाजिक विकास मंत्रालय अंतर्गत स्वास्थ्य निर्देशनालय देने जानकारी अनुसार 12 में 94, परसा में 35, रौथड़ में 29, रौथड़ में 21, सप्तरी में 10, सर्लाही में 10, सिरहा में 8 आ धनुषा में 3, तहिना महोत्तरी में 3 गोटे कोरोना के नया संक्रमित भेटल अछि। एहि संगे प्रदेश 2 में कुल संक्रमित के संख्या 9,017 पहुँचल अछि। अखन धरि प्रदेश 2 में कोरोना संक्रमण से 62 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। प्रदेश 2 में सबसँ बेसी परसा में 28 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना धनुषा में 11, 12 में 7, सप्तरी में 5, रौथड़ में 3 गोटे, सिरहा में 3 आ महोत्तरी में 2 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना सर्लाही में 3 गोटे के जान गेल अछि। आइ 18 गोटे कोरोना से मुक्त भऽ कऽ आइसोलेशन से डिस्चार्ज भेल अछि। अखन धरि प्रदेश 2 में 89,868 गोटे के स्वाब संकलन कयल गेल अछि, जाहिमे 5,751 टा स्वाब के नतीजा आब बाकी अछि। एहि प्रदेश में 1,073 गोटे आइसोलेशन में आ 3,627 गोटे होम आइसोलेशन में रहल अछि। तहिना क्वारेंटाइन में 913 आ होम क्वारेंटाइन में 2,139 गोटे अखन रहि रहल अछि। प्रदेश 2 प्रादेशिक प्रयोगशाला जनकपुर धाम स्थित काव्या अस्पताल के विषय में देल गेल त्रुटिपूर्ण विवरण सुधार कयलक अछि। प्रयोगशाला काव्या अस्पताल के 18 गोटे कोरोना संक्रमित रहल विवरण प्रादेशिक स्वास्थ्य निर्देशनालय के भेजने छल। इहे विवरण निर्देशनालय रवि दिन देने नियमित अपडेट में सार्वजनिक कयने छल। मुदा ई विवरण गलत भेल कहि कऽ काव्या अस्पताल आपत्ति जनौला बाद प्रयोगशाला त्रुटि स्वीकार करैत सुधार कऽ कऽ 10 गोटे मात्र कोरोना संक्रमित रहल स्पष्ट कयलक अछि। त्रुटिपूर्ण विवरण द कऽ तनाव उत्पन्न करौने कहैत काव्य अस्पताल के संचालक डॉक्टर एस के सिंह आक्रोश व्यक्त कयलनि अछि। बार भी हमसब कहले छियै, एहि तरह के गलती ओ बहुत बेर कैले छथिन। तऽ ओहन आदमी कोई है टाइपिंग मिस्टेक करऽ वाला या फिर कोई ओ है, तऽ उनको सब पर उनका नकेल कसऽ पड़तै कि ऐसे जे समाज में जे है से गलत मैसेज चलि जाइ छै। 2 दिन से हमर स्टाफ सब, हॉस्पिटल के सारा प्रशासन इंक्लूडिंग हमरा सब कोई हमसब टेंशन में छी। तऽ हमसब बढ़िया काम कऽ के समाज के सेवा कऽ के आ टेंशन में रहबै कि हमरा सबके अहाँ सब प्रोत्साहित करबै और मनोबल बढ़ेबै। डॉक्टर सिंह कोरोना संक्रमण के विषम परिस्थिति में स्वास्थ्यकर्मी के निरुत्साहित होवला काज नहि करऽ सेहो सब संग अपील कयलनि अछि। सम्मान जनैयौ, हुनका सबके साहस बढ़ैयौ एहि विपद घड़ी में, पैंडेमिक के महामारी के घड़ी में ई चीज के खराब तरह से निगेटिव प्रचार करे से बढ़िया पॉजिटिव करियो कि ई हॉस्पिटल में केला पॉजिटिव अलियै, ई स्वास्थ्यकर्मी केला पॉजिटिव होलथिन या ई हेल्थ वर्कर केला पॉजिटिव होलथिन, कै लेल कि समाज के सेवा केलथिन, समाज के देखलथिन। उनका गलती से रोग नहीं है, रोग समाज के बिरामी के सेवा करे खान में हुनका लगलै है। तऽ एक तऽ कि हुनका हौसला बढ़ैयौ, दोसर गलत समाचार जे है से प्रभावित कऽ के संप्रेषित कऽ के एहि के मनोबल और तोड़ियौ नहि। संक्रमित रहल स्वास्थ्यकर्मी सभक अवस्था सामान्य रहल आ कोनो लक्षण नहि देखल गेल सेहो डॉक्टर सिंह जानकारी देलनि अछि। ई अस्पताल के 13 गोटे के स्वाब संकलन कयल गेल छल, जाहिमे 10 गोटे के रिपोर्ट पॉजिटिव आयल छल, मुदा स्वास्थ्य निर्देशनालय 18 गोटे संक्रमित रहल कहि कऽ गलत विवरण सार्वजनिक कयने छल। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय कोरोना वायरस संक्रमित के इलाज कर छुटियाओल गेल 3 लेवल के अस्पताल के व्यवस्था के खारिज कयलक अछि। मंत्रालय देने जानकारी अनुसार संक्रमित के इलाज के लेल तोकल गेल 1, 2 आ 3 लेवल के अस्पताल सब सेवा देबऽ सकबाक अवस्था भेलो पर बीमार के रेफर करबाक प्रवृत्ति बढ़लासँ मंत्रालय एहन निर्णय लेलक अछि। आब 49 टा अस्पताल कोविड के बीमार के इलाज करत, तहिना 115 टा अस्पताल स्क्रीनिंग के लेल फीवर क्लिनिक चलाओत। मंत्रालय कोरोना संक्रमित के इलाज के लेल तोकल सब अस्पताल के कोविड अस्पताल कहि कऽ तोकबाक निर्णय कयलक अछि। कोविड के इलाज के लेल तोकल गेल अस्पताल सब द्वारा नॉन कोविड के बीमार के इलाज अलग कयल जेबाक व्यवस्था पहिने ही भऽ चुकल अछि। राष्ट्रीय जन स्वास्थ्य प्रयोगशाला निजी प्रयोगशाला सबके घर घर से स्वाब संकलन करबाक काज बंद करऽ निर्देशन देलक अछि। घर घर से स्वाब संकलन कऽ कऽ बेसी शुल्क लैत आयल उपराग अयला बाद राष्ट्रीय जन स्वास्थ्य प्रयोगशाला सूचना जारी करैत निजी प्रयोगशाला सबके तत्काल ई काज बंद करऽ निर्देशन देलक अछि। पीसीआर परीक्षण करबाक लेल अनुमति प्राप्त कयने निजी प्रयोगशाला के होम कलेक्शन नहि करऽ आ नहि कराबऽ कहल गेल अछि। परीक्षण करऽ चाहऽवला कोनो भी व्यक्ति संबंधित स्वास्थ्य संस्था में स्वयं उपस्थित भऽ कऽ स्वाब संकलन कराबऽ अनुरोध कयलक अछि। प्रयोगशाला पीसीआर परीक्षण करऽ चाहऽवला व्यक्ति के सरकार तोकने 5500 से बेसी शुल्क नहि तीरऽ अनुरोध समेत कयलक अछि। प्रदेश 2 के सांसद तथा जनता समाजवादी पार्टी के नेता विक्की यादव कोरोना नियंत्रण में प्रदेश सरकार के काज संतोषजनक नहीं रहल कहैत आंदोलन में उतरऽ बाध्य हेबाक चेतावनी देलनि अछि। अपन टेलीविजन संग के बातचीत में सांसद यादव प्रदेशक जनता के जीवन रक्षार्थ प्रदेश सरकार के काम कार्यवाही होबऽ नहीं काम प्रभावकारी होबऽ नहि सकल कहैत अविलंब आवश्यक व्यवस्था मिलाबऽ आग्रह कयलनि अछि। ओ क्वारेंटाइन तथा आइसोलेशन के व्यवस्थापन, वेंटिलेटर जड़ान तथा संचालन, पीसीआर के दायरा बढ़ेबाक सहितक आवश्यक काज तत्काल नहि कयल गेला पर अपने सरकार विरुद्ध आंदोलन में उतरबाक चेतावनी सेहो ओ देलनि अछि। जे छै ई सब नहि छै, ताहि दुआरे जे छै से हमरा सबके लज्जा बोध के साथ साथ आक्रोशित भी छी हम जे प्रदेश सरकार किए अखन तक नहि मैनेज कए सकि रहल छै, की कारण छै, के रोकना छै हिनका सबके। ताहि दुआरे यदि की कहै छै जे प्रदेश सरकारके प्रदेशके जनताके स्वास्थ्यके जे छै से प्राथमिकतामे नहि राखि कऽ काम अगाडि बढ़ेतै आब, तऽ हमरा सबके जे अपने सरकार विरुद्ध की कहै छै जे आन्दोलन करैके लेल मजबूर नहि हुअ पड़ै। ताहि दुआरे जे छै से हुनका सबके आग्रह केने छै जल्दी से जल्दी करू। सांसद यादव प्रदेश सरकारक तैयारी देखला पर अपना लज्जित आ आक्रोशित बनल सेहो बतौलनि अछि। इलाज नहि पाबि कऽ जनता छटपटा रहल कहैत प्रदेश सरकारक ई गैर जिम्मेवारीपन के प्रकाष्ठा रहल हुनक कथन अछि। केंद्र सरकार सँ सहयोग के आस केनाइ मूर्खता मात्रे हेबाक कहैत सांसद यादव प्रदेश सरकार के अपने बलबूता में जनता के जीवन रक्षा में अग्रसरता देखाबऽ सुझाव समेत देलनि अछि। बीरगंज महानगरपालिका के मेयर विजय सरावगी कोरोना संक्रमण के जीतने छथि। मेयर सरावगी संक्रमण पुष्टि भेला 25 दिन बाद कोरोना के जीत सफल भेल अछि। मेयर सरावगी के रवि दिन नारायणी अस्पताल में स्वाब परीक्षण केला पर रिपोर्ट निगेटिव आयल छल। ओ किछु दिन काठमांडू आ किछु दिन वीरगंज में होम आइसोलेशन में रहल छलथि। सारावगी परिवार के आओर सदस्य एहिसँ पहिने ही कोरोना मुक्त भऽ चुकल अछि। यद्यपि कोरोना संक्रमित हुनक पिता के काठमांडू स्थित ग्रांडी अस्पताल में इलाज भऽ रहल अछि। राष्ट्रीय मानवाधिकार आयोग स्वास्थ्यकर्मी ऊपर दुर्व्यवहार नहि करऽ सब संग अपील केलक अछि। आयोग कोविड-19 के रोकथाम तथा नियंत्रणक लेल अग्रपंक्ति में रहि कऽ नागरिक जीवन रक्षा कऽ रहल स्वास्थ्यकर्मी ऊपर दुर्व्यवहार करऽवला के कानूनी दायरा में आनऽ सेहो सरकार संग आग्रह केलक अछि। आयोग के प्रवक्ता वेद प्रसाद भट्टराय आइ जारी कयने विज्ञप्ति में स्वास्थ्यकर्मी ऊपर दुर्व्यवहार तथा अमानवीय काजसँ जनस्वास्थ्य में समेत नकारात्मक असर पड़ि सकबाक प्रति सचेत होअ आग्रह कयल गेल अछि। ओ ओकरा सबके प्रति सहयोग आ सम्मानजनक व्यवहार करैत नागरिक के कर्तव्य पालना करऽ सेहो सब संग आग्रह कयल गेल अछि। जनस्वास्थ्य संकट के वर्तमान अवस्था में स्वास्थ्यकर्मी, सुरक्षाकर्मी तथा अत्यावश्यक सेवा प्रदायक के सहयोग आ प्रोत्साहन कयल जेबाक आ एना नहि कऽ कऽ हुनकासँ ऊपर अभद्र आ अमानवीय व्यवहार प्रदर्शन केनाइ अत्यंत दुखद पक्ष भेल सेहो विज्ञप्तिमे जनाओल गेल अछि। देशक विभिन्न स्थानमे विभिन्न बहानामे स्वास्थ्यकर्मी ऊपर दुर्व्यवहार भेला बाद आयोग एहन अपील कयलक अछि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। विश्वभरि पसरल कोरोना वायरस के कारण मृतकक संख्या 8,13,045 पहुंचल अछि। संक्रमित के संख्या विश्व में 2,36,15,355 पहुंचल अछि। संक्रमित में से 1,61,04,933 गोटे इलाज बाद ठीक भेल अछि। कोरोना वायरस सँ सबसँ बेसी अमेरिका में 1,80,605 गोटे के मृत्यु भेल अछि। ओतऽ 58 लाख सँ बेसी संक्रमित रहल अछि। दोसर सबसँ बेसी ब्राजीलमे 1,14,772 गोटेके मृत्यु भेल अछि। तेसर सबसँ बेसी मेक्सिकोमे 60,480 गोटेके मृत्यु भेल अछि। भारतमे 57,715 गोटेके मृत्यु भेल अछि। भारतमे 31,10,761 गोटे संक्रमित रहल अछि। तहिना बेलायतमे 41,429 गोटेके मृत्यु भेल अछि। इटलीमे 35,437 गोटेके जान गेल अछि। फ्रांसमे 30,515, स्पेनमे 28,838 आ ईरानमे 20,776 गोटेके मृत्यु भेल अछि। चीनमे 4,634 गोटेके मृत्यु भेल अछि। तहिना सऊदीमे 3,649, यूएईमे 376, कतारमे 194 आ मलेशियामे 125 गोटेके मृत्यु भेल अछि। आब अंतमे मुख्य समाचार एक बेर फेरसँ। नेपाल में कोरोना सारा और 8 गोटे के मृत्यु, मृतकक संख्या 157 पहुंचल। प्रदेश दू में सोम दिन और 185 गोटे कोरोना संक्रमित बढ़ल, 12 में 94 गोटे नया संक्रमित। वीरगंज महानगरपालिका के मेयर विजय सरावगी कोरोना संक्रमण पर विजय प्राप्त कर सफल। स्वास्थ्यकर्मी पर दुर्व्यवहार नहीं कर राष्ट्रीय मानवाधिकार आयोग द्वारा सब संग अपील। आ विश्वभर पसरल कोरोना वायरस के कारण मृतकक संख्या 8,13,000 पहुंचल। बेस तऽ अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।